वाह समझ। हाँ वगत वगत तो भ गेलै कखन नहीं है ना। चलो खाना ताना खा लिया, साथ पड़ल जाए है कन धर तोरी के है खाना यहाँ किया खुआबिया, खाना यहाँ के खिया कथी एते गुस्सा होइ छै कि तितम्हा कहै छी अहाँ तितम्हा की भेल? बेइज्जती को के राख देलहुँ अहाँ। बेइज्जती को बेइज्जती केलहुँ अहाँ के? हाँ बेइज्जती के लिए ने बाबूजी यहाँ सब दिन गाँठ के हम जे 80 गो बराती लेली आ तको यहाँ बेइज्जती को के धो देलियै की हमरा गांव में कहत सब सब दुश्मे करत हमरा। खाना खा लू, खाना खा लू। अयो सबके तो खिला दिले कितने बजे रात में, कहाँ कुछो भेले। आय 80 गो बारात के तो हम तो खिलाए दिलिए। ए नाश्ता पानी से घट गेल। आय हां बाबू हां मंगलवा कहै छला फ्रूटी के से छलै बात कहाँ चले मुंडा फ्रूटी कहाँ चले? सब चीज सब हम व्यवस्था केन छले समझी, सब व्यवस्था छले। की भगा टूटी से बतेबै ना हमरा के टूटी? की ने भेल? आय की ने भेल? हमर 30 गो बाराती हमर घुम के चल गेल भूखले। 30 गो? रे मौसा तोहर मौसा नै खलकौ खाना या भूखले चल गेलै। हां आ उ त उ छोड़हक बाबू जीजा जी जे आयल छले। हां उहो रुस के भाग गेलै, ओका खाना न देलकै त रुस के भाग गेलै। रे सब के हमरा पर चलै जो त खस्सी चलतै, खस्सी खसिया कटबलियै। आय देखियो खस्सी के बात सब कुटुम के कह दे रहियै जे खसिया ओत चलतै। समझियो देखियो देखियो बात है 30 गो के तो उ 30 के 30 बहुत पीने छल, बुझलियै? पीने छल हाँ। आ उ जे अहाँ के की कहलियै मौसा छल उहो बहुत ज्यादा पीने छल। आपसे में वो बाता बाती करते करते कतौ निकल गेल पर हम खोजलियै। खुशी के माहौल छले त बेटा के बियाह है त खुश नै होतै कुटुम सब। आय उ बात ठीक है। आ देखियो रहले खस्सी के बात त की बताओ समझ। अरे खस्सी तो हम ले लिए बांधने छलिए, सरवा कतौ न कतौ खुलि के भागि गेलै। 2 गो आदमी ओकरा पीछे भेजलिए खोजे ला, अभी तक नहीं मिललै हन। पता नहीं कौन बुआरी माछ चला देलियै, बुआरी माछ चला देलियै। उ त 8टा टाइम हमरा करे पड़लै। रातों रात जाल मंगवा के पोखरी में जाल खिरबेली है ना, तब उ जाल से जे मछली मिले बुआरी गैची आ उ चेंगा आ गरई वएह सब छनबेली। बुझिए नाक कटि जाता। हम थारी में ढूंढ रहली हन जे कत पर चुस्ता मिलतै, आय कत पर हमरा कलेजी भेटतै। उ कलेजी चुस्ता खोज रहले कतौ मिले नै रहलै हन। उ त छलै बुआरी के फीस काटा छलै हाथ में घुसि गेल हमरा। आय जी जे भेल हम माफी मांगे छी, हमरा से गलती भ गेल। तोरा त उहो मिल गेला बाबू, आ हमरा त राति में बुझते छ खाना त देबे नै कोई केलक, आ इहो बुझते ने राति में नै भान नै खेलकै त दिनो में दइयै। देखियो कम से कम बसिया मछली के त फीस देती हमरा बेटा के खेला। समझ एहन बात नै। देखियो नेमहान नेमहान रात में नै खेलकै त उ दिन में नै खैते बसिया। नै नै बारात में नेमहान के उपास राखल जाय छै, भिनसर में खाय छै नेमहान। अखन खेतै न त हिनके जुट्ठा हमर बेटी खेतै। ए त भोरे भोरे न यौ हां अहाँ बिदागरी कला में हमरा खाय ला पूछे ला एलू। अरे बर बराती खेही पिए ला अबै है, खाय है त नाम लै है आ घिना देलियै। बुझलियै बुझलियै। अच्छा ए सुनै छियै घरवा बेटा के बियाह में गेलियै। अरे जल्दी से खाना ताना निकलवा दियौ ना, बड़ी जान खाना खुआ देला बाबू। एलखिन समधी? हां हां एलखिन, जल्दी से आइयो। कथी ला बाजै छ? आय देखियो समझ एते गुस्सा नहीं अरे बाजू नहीं, बाजल बिना हमरा रहलो नहीं जाय है, कहल बिना हमरा ये पानी रहलो नहीं जाय है। समधी आओ केना अहाँ जे छै से लगै छै एकदम छमकै छियै एना को लट लट नहीं करू, बुझलो की नहीं? हां एते लट लट कता कर बेटा के ठक के शादी करवा दो। दामाद जी दामाद के सामने एना कर के अच्छा नया नया समधी भेलन हमर आ लट लट करते हमर पड़ोसी सामने दामाद देखे नहीं छी दामाद के छथिन त। हां ठीक छै मेहमान, एक मेहमानो खेती ने मेहमान खेते नहीं हिनके जुठा नहीं। हम भूखले रहू, हम भूखले रहू। हां नेमान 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 बैठ। अहाँ सब त हद क देलू। रात में नहीं खेलके भर रात अखन तक बेचारा भूखले है। अच्छा एको बेर पूछलियै? आय हुनका त अलग से यहाँ गोसाई घरे बैठ के खुआबतियै। अरे अहाँ जे एलियन जे कनिया कतौ है गन? हैया आबै छथिन खाना निकालै छथिन। अच्छा लिया नेमान पानी पी लिया। की कहै छी हम एनाहिते शादी बियाह में होय है, बुझलियै? कनी मनी घाटा सहे पड़े है कन। खाऊ ने खाऊ ने। आय सब बराती के बेइज्जती क के अखनी उलार दुलार छिड़ियबै छी। बढ़िया छै बढ़िया। समधी केना करै छियै? समधी गाड़ी न दै छी सुपारी मांगै छी, समधी गाड़ी न दै छी सुपारी मांगै छी, हमर भैया कुमार अहाँ सब बहिनी मांगै छी। समझ गिरबाना में हाथ दका बात करू, गिरबाना में हाथ दका। देखियो अरे अरे बस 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 नहीं दियो। बुरा नहीं माने, बुरा नहीं माने। अरे समझ लगता तो थोड़ा बहुत मजाक मजाक तो करता है ना। अखन तक हमरा पेट में जे बुआरी के कांटा भोंक रहल हन। आय और दियन कमे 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 दियो। आ खाथिन ने लगाय छथिन कथि ला, अपने घर भेलन ने। आ मेहमान के कनी बेसी आर दियो ना खैतै। ये कनिया ए अहाँ के नंदोस लागल, अहाँ दियो ने लेथिन आर हम दे। अहाँ हमरा से छिटकले घुरू, छिटकले घुरू। ये कनिया ओइ दक जाउ ने, अहाँ दियो अहाँ के नंदोस लगथुन ने। के है तो, के है तो ई? हां एने आओ ने। समझनी है ना आहो तो लगै छी जवान के तरह करै छी समझ के। बस बस कथि कहै छी खेबै तब हम ननद लग रहबै। ये देखी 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 लैथिन मम्मी के सब्जी लैथिन। लिया कनिया लिया लियो। ये अहाँ जे अखन हमरा मजाक कर छी, राति में कतऽ छलियै? राति में दाइ नाम छलियै, दाइ काने छलियै। हां हां दाइ नंग छलू कि भैया नंग छलू? कनिया सब्जी दियो ने मेहमान के। कुटुम के छोड़ के या दाइ खेलब यौ वहाँ एना आदर मदर होय है आदर मान। समझी अहाँ लजाय छियै किया? खाथिन ने। अरे हम लजेबै किया? आय समझी खाओ यौ समझी गल फुलाओ यौ समझी अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यौ समझी। देखो समझी उड़ जा, सीधा उड़ जा खाना। अरे समझ है समझ। अरे समाधान लगतन तो थोड़ा बहुत तो मजाक तो करबे करे। दिल हमर जरल है, दिल हमर जरल है। आय ए अहाँ सब झूठो के हमरा पोल्हा रहल छी। कनी समझ के दियौ ना अचार। ई की देलियै अहाँ सब? कनिया कनी समझ के अचार दियौ ना अचार। लाओ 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 दियौ अचार। कैसा उल्लू कैसा गधा कैसा समधी भरुआ रे, भातो देती सेहो न लेती मुर्गा ले करती हल्ला रे। देखियो समझी खाओ मुर्गा के टांग। मुर्गा के फीस जे खाने जे मजा है से ई दाल भात तरकारी में कथी? ई की देलखिन आय मेहमान? मुर्गा के टांग छियन खाथिन ने। ई की देलखिन अहाँ? की देलियन? दाल छै भात छै। देखियो तो दाल भात सब्जी आ ऊपर से अचार। ई की है खाना? इहे खाना हम खाओ? एक तो पहला बार ससुराल में छी आ पहला बार खाना खा रहल छी त ई हम खाओ। ये कनिया अहाँ नहीं बुझलियै, मेहमान के अपने से खुआ दियौन के त पहिले खिला दो अपने से। नहीं खिला दे, खिला दे, खिला दे। अहाँ की खियाब हमरा? अहाँ त हम देखबे करै छी, लजाइ छी हमरा से। अच्छा नहीं लजाइ, नहीं हम खा ले। ए नीक बनल है ने यौ? सब ठीक है। आए हो मेरे जिंदगी में नया समधी बन के, आए हो मेरे जिंदगी में नया समधी बन के। देखियो तो समझ कितने बड़ा रंगरसिया समझ है। हे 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 नहीं करबै तो यहाँ के बहु उड़े हो सकै है। एहन बात कहै छी समझ। अरे एहन एहन बहु तो सबके दिए के चाही। हम तो खुशकिस्मत छी कि हमर एहन बहु देलक। बुझे के चाही जब से लोग में है त समधी पर किया लठो होतै। अरे ना दियो ना नया नया समझ भेल करै है। जइए आल रहथिन हमरा बेटी के छेका में। बार बार अहाँ थोड़ी ना हेबै समधी। जइए आल रहथिन हमरा बेटी के छेका में त इहे हिनका जे देखलियन ने ओहिए से हम की कहिए। ए देखो अब ज्यादा अंदर तक नहीं घुसियो। है जाओ ने। यौ समधी जी अहाँ कते हैंडसम लगै छियै। ज्यादा समधी के गाल नहीं अठियो तो बेचारा गाल लाल भ जेतै। समझी नहीं कहते कि कत्ता से एले हन गाल लाल करवा के। समझाब कि नहीं अपना बाबू के यहाँ? आय धुर समधी ई की करै छथिन? एना केला बाजै छियै? हां की भेल, की भेल, की भेल छै? हमरा जे छै से लगै छै। अरे अहाँ के कुछ लागल है तो चल जाओ। हां एना कोना छोड़ै छियै? से बात हम छोड़ै छी? हां देखियो बता है रे एकरा मोबाइल में रिंगटोन बजलै हन, कहीं मौसा के फोन आयल। देखी ने फोन उठा करे। फोन नहीं आयल छलै त की भेलै? छूट गेलै हवा। बाप रे बाप की भेलन समधी? ससुराल में आके पदै छी हां? लोग सब की कहत रे? ससुराल में लोग नहीं पाते है, घरे पर पाते है खाली हैं। घरे पर पाते है कहलकौ छल मैं जे ओरिया के ओत पतोई है और नहीं तो तोरा पेट खराब हो, हेमोपैथी के दवाई चल रहल हन। ई सब चीज है कन बर्दाश्त करे वाला नहीं। ई सब कत्तो छूट जाए कन। ई सब की जाने गेले से ससुराल में है कि कता है कन। लिमिट से खो, लिमिट से। ई नहीं कि हमार खाली आया बैठ जाओ पीछे होका ससाइड देबै धीरे धीरे सबटा। कथी भेलन जे बाप बेटा दुनू जे छै से फुसुर फुसुर करै छथिन, चोच में चोच लगा। नहि समझी नहीं बुझबै त सुनथिन ने अगर भेल लागल छन त जाथिन के मेहमान देथिन कोई चीज दिक्कत है कनी समझ के दियो त अचार आब अचार ले अचार ले नेमान के दियो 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 जल्दी से आओ खाओ और खाओ कनी दाल दियो दाल दाल दियो बा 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 ए खाओ सब्जी ले सब्जी खाओ ना कते पतला कते धर लिया हाथ और ले नेमान खाओ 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 शर्मा हवा छोड़लही त छोड़लही लेकिन हगी है ना नहीं ससार देबै तुरंत ससार दै छी देखक न घीच देबै पूरा क्या बेर के तोरा दे और धारा से हो खाइते खाइते दे हक दे छी ओतै नहीं नहीं आइ नहीं हो आइ बर्दाश्त की भेल यौ बड़ा फुरफुरा छी अहाँ दुनू बेटा में वएह कहलियै जे कते किलोमीटर गाड़ी चलौ बोलोरो एमे तेल भराए पड़तै ना लेथिन ने तब बोलथिन गो समझी कहलियन कि त जे सब भेलन से सबटा बिसरि जेथिन रोक नहीं करथिन बात सब थूक देलियै बुझलियै आब दिक्कत खत्म करू आब त भ गेलै शादी विवाह कहीं में जा ये समझ अहाँ खाय कहाँ छी उंगली चाटै छी लेकिन हम ठका गेलौं बुझलियै कथी ला ठका की बाजै छथिन 75000 कहने रहियै रुपया लेकिन अहाँ 51000 में बात के जे अथी क देलियै अच्छा जे बचलो देलो से सब पता है हमर घरियो ने देलक देखा हाथ कना सुन है कन घड़ी त कम से कम दै के चाही मेहमान अहाँ के जे कबुल्ली छल हम देब बुझलियै चिंता नहीं करू बाद में दऽ देब अहाँ के यौ मेहमान हाथी के सूर आ जमाई के जे छै से मुंह आइ तक जे छै से क्यों ने ई छै से भरलकै हन ई केना करै छथिन जे हमर सकर्था रहे हम बेटी वाली छियै ने हिनका तऽ देलियन हां आब कते दियन अरे हमरो सब पे दया करियो सिपाही कहने त छी हां बाबूजी हां कहू ना मेहमान कहलियन कि से उ दलान में जे पारी है ना से पारी हमरा दऽ दी पारी देखियो देखियो केहन की करबै देखियो हम अपना माय से आनलियै रहै ने लेकिन एके गो छोटे त पारी छै त उ केना के देबै त उएह पारी के दुहि के हमहूँ खेबै अहाँ के जमाओ खायत अहाँ के बेटियो खायत समझी कोनो पारी एहन बात नहीं है उ जे पारी जे है ना की बताओ हाँ। बड़ा खच्चर मरखंडी पारी है कन मरखा है दूसरा आदमी के देखे है अपन आदमी छोड़ के हाँ। तब मत पूछू ओकरा अगवारा से तो फोड़बे करे है आ पिछुआरा लाल क दे है लाल ने लाले ने समझी एकदम हड्डी पर उपारी एकदम कबड्डी सीधा खेल जाय बाबू हां हां समझ और कुछ लेबै अरे पापड़ दियो ना तिलौड़ दियो ना और महाराज कहीं के की भेल यौ की भेलन समझी खाय कलिया में देलौ ना उठे त समय एलै त कहै छी ई लिया उ लिया बिसरि गेलियै अरे बिसरि गेलियै खाय कुछ नहीं लेबै दही है त चलाओ जा दही के बात मत पूछू समझ ओ की भेल दही की भेलै हां हां ई जे लेलखिन रहा डाला पर दही ओही में बिलाई कूद गेलै हां ओहे दही ल के बड़ा सबके बांट गेलै केनी बचल छै त ल के आबै छै ओहे दही बात के खुआ देलियै हां या देखियौ आइ रे बाप त हमरो रात में खिया देलै यो हां त केनी बचल छै त आबै छै की भ गेलै यो रहा दियो ना नहीं अब उ सब बात अच्छा सुनो सुनो ये रोतका है ना ती दही पकौड़ा छले बच्चन है ना उ दियो समझी ई तो कुत्ता जूठा क देलकै जा हां हां त की कुछ नहीं छोड़ देबल के बाबा ना त की त कुत्ते ने जूठा केलकै हम नहीं आबै छियै अरे तोरा कथी होय हौ जो सोसिया रहला हां मैं चल खा गई रे कहलिए चार के हरा मिर्चाई नहीं दिलो सब्जी सब्जी में ओकरा बाद मेहमान के लग गेलै अच्छा चलथिन हाथ कथी ला कोरै छ नहीं खेते अरे कौन मिर्चाई खिला गेल ललका की उधर का नहीं खेले देखलिए नहीं इशारा केल कैसे इशारा केल कैसे देखलिए नहीं चल कहां खेल के मेहमान समझ देखियो तो हाथ धोबाय उठ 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 चल चल उठ उठ चल नहीं धो छ ससुराल में हाथ थाली में चल ना नहीं खेबा तो चल हाथ धो के चल गाड़ी में चल मेहमान थाली में नहीं हाथ धोइयो छथिन जे दान दहेजलन सबटा त देबे केलियन हैं अरे लगे मेहमान घड़ी मांगे है कन घड़ी घड़ी लालू सर त्या तो हाथ बतबै है देखै छियै घड़ी के बदला कि हमे बड़का जे छै से मोबाइल देलियन हिनका अरे घड़ी ला नहीं रुसल रे उठ ना चल ना जल्दी लेट भ रहल और चूड़ा दही लेबै चूड़ा दही अखन चूड़ा दही द दियो मेहमान ना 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 कथी लेबै बस ये तो कथी के नखरा के छै रे हैं चल उठ चल गाड़ी त लेबी कथी गे मैया गे मैया आई रे दाई गे दाई मेहमान कते जे छै से देखियो पूरा कुर्सी कुर्सी पर छेड़ देलकै भागू ये कनिया घिना देलकै। छिया छिया समझ देखियो देखियो बाप रे घिना देलकै नमहान बाप रे बाप शर्मा कहीं के आय तोरा मना केने रहियो कि ज्यादा नहीं खो ज्यादा नहीं खो जा शर्मा बेर बेर तोरा हम मना कहै छलियो कि ज्यादा नहीं खो ज्यादा नहीं खो उझला जेतौ आय आ सेह बात भेलै आय महे खेलकै आ यही महे उझल देलकै। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन त हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।